बैठ, हम आबै छी कोनो जोगाड़ लगै। अरे बा, हमर बहिन तऽ आम खाए लागी कहैत है। कोनो न कोनो उपाय करके एतऽ दिल्ली से ले एतऽ दूर से आमे खाए लगी। आम। अच्छा, ले ले आम। चल, आमो वाला आबि गेलै, आम तऽ खाय लए मिल जेतै। यो आम वाला यो। हाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। आ, एम्हर आउ ना। अच्छा, ई आबै छी, आबै छी दाइ, आबै छी। सरिया के आयब। हाँ, आबै छी, भारी छै, की करियै। न तऽ चोट लाग जायत। आबै छी, आबै छी। अरे बाप रे बाप। रखू, रखू। आ दै छियै, बेचैत बेचैत अते रहलैया। केना किलो आम यऽ? तऽ बेसी दाम महग नहि छै, 20 रुपए किलो छै। देखै छियै कते सुन्दर आम है, देखियौ तऽ। से तऽ सुन्दर छै आम। के दीदी, एगो लेके काटी ना, धोइ के। काटियो ये तऽ दाम तनी घटैयौ ना। दाम अहाँ 1 रुपया कम दऽ देबै, लिअ ने। आब हमरा कमे आम रहलै, आब बेचैत बेचैत घर चलि जेबै, भूखले छियै भोरे से। अच्छा, ठीक है। हाँ। ये सब आम सब गलल गलल है। ए, देखियौ तऽ, ई आम नीक है, इहो एहि ठीक वाला है। नीक छौ, कच्चा वाला काटी ना। ये वाला। हाँ। काटियो। अच्छा, दाई के धो के लाबै हम। हाँ, हमरा नहि बेसी काले बैठाउ, हमरा बड़ अच्छा, दै छी तनका टेस्ट हाँ। कऽ के कनि देखै खाय खट्टा दियौ है ने। कि मीठ है। खा कऽ देखबै तब पाइ देबै। हाँ। दूध तोरी के नहि तऽ। खट्टा रहत तऽ 5 रुपैआ देब आ हाँ, मीठा ई रहत तऽ ऊपर। 20 गो सुन देब। ना, पहिले खो ना। तऽ काटही ना गे, अहिने खाइए गे। पासु बात ही हवा के लगा देना। दाँते में हवा का लगा दियौ। दाँते खा ले। दाँते ये खाइए। दाँते खो ना। ले। पासुल केने ने केने रख देलियै यहाँ। ए, हमरा भगा दियौ ने दाइ, हमरा आओर के भगा कोनो दियौ। आ जेतै तऽ का करतै? हम सब आम खाइ छी बैठ के कि आ जेतै? ए। ना, बड़ा मीठ है गे। सुनू ने, हमरा पाइ दऽ दिअ ने, हमरा जाइके है। गे दीदी, एकरा पाइ दे दे। हे, चुप ना, पहिले खा लेबै तब पाइ खा दे। लेबी तब। हाँ। हो भगवान।